नमस्कार, मैं मिथिला समाचार से अनीसा। हम पहुंच गए हैं हम पहुंच गए हैं सेवानिवृत्त डॉक्टर नारायण नरेंद्र सिंह निराला के पास। इनके आवाज़ पर हम लोग आज यहाँ पे बैठे हुए हैं। बैठने का कारण ये है कि 25 जनवरी पद्मश्री को क्या घोषणा हुआ है, उस लिस्ट में शिवम पासवान और शांति देवी को अवार्ड सम्मानित किया गया है और 30 जनवरी को बिहार सरकार के द्वारा इनको सम्मानित करने के लिए बुलाया गया है पटना में। धन्यवाद। तो आइए जानते हैं हमारे प्रोप्राइटर मनीष झा के साथ कि उन्होंने क्या बातचीत किया है उनसे। नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखै छी मिथिला समाचार। जेनाकि हमसब काल्हिसँ लए कऽ आइ तक जे छै सुबह तक जे हमरा सबके रिपोर्टिंग भेल हँ, आ बिहार सरकारमे जे उठापटक भेलै हँ पिछला 72 घंटामे, जेनाकि जो 25 तारीखके रातिसँ जे कहानी भेलै अहाँके पद्मश्री वाला अवार्ड वाला कर्पूरी जीके जे छै भेटलनि, तकर बाद अहाँके जे छै 26 तारीखके मुख्यमंत्री उप मुख्यमंत्रीके बीचमे 15 फीटके दायरा रहै, ओकर बाद 27 तारीखके जे घटनाक्रम भेलै तकर बाद रिजल्ट अहाँके सामने यऽ। एगो चेहरा नीतीश कुमार 20 सालके कैरियर मुख्यमंत्रीमे वएह शपथ त्यागपत्र लेलथि, शपथ ग्रहण फेर वएह केलथि, तऽ जकर हमरा सबके ऑलरेडी न्यूज अहाँके पोर्टल पर चलि रहल यऽ। तऽ अखन जे हमसब लोकेशन छै फेर मिथिलाञ्चलके धरतीसँ, हमर नाम मनीष झा भऽ गेल, अपन टीम साधनाके सङ्गे हमसब आयल छी अखन शांति देवी एवं शिवन पासवान जीके आवास पर। हिनका जे छै से अहाँके 25 जनवरीके रात्रिमे पद्मश्रीके लिस्टमे, जेनाकि ऑल इंडियाके जे होइ छै अहाँके हर साल 25-26 जनवरीके सम्मानित कयल जाइ छै आओर नाम अबै छै, जेनाकि खेल रत्नमे भऽ गेलै अर्जुन अवार्ड, तऽ ओ अहाँके अनाउंस होइ छै, हर साल होइ छै। तऽ मधुबनी जिलाके हमसब गौरवान्वित महसूस करैए आ तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करैए जे हुनकासँ हमसब किछु बात केलहुँ हँ। ओहि बातके हमसब अहाँके आगू बात फेर पूरा राखब, हुनकर परिचय लेब। तऽ हिनकर नाम भऽ गेलनि शिवन पासवान आ हिनकर धर्मपत्नीके नाम भऽ गेलनि शांति देवी। आओर प्लस पॉइंट एगो आओर यऽ जे 30 जनवरी जेनाकि काल्हि खना हिनका फोन अयलनि हँ, जे छै से हिनका बिहार सरकार सेहो सम्मानित करथिन। आओर केना की भेलै आ कते जल्दी हिनका जे छै से अहाँके 25 तारीख केना इन्फॉर्मेशन भेटलनि, प्लस हिनकर बैकग्राउंड कथीसँ छथिन, तऽ आउ जनै छी सरसँ, शिवन पासवान जीसँ हुनकर जुबानी जे सरके जे छै से कोन। सर, अहाँके मिथिला समाचारमे आ प्लस हमर टीमके सङ्गे अहाँके हार्दिक बधाई आओर धन्यवाद करै छी, गोर लगै छी, किएकि अहाँसब हमर सबके गार्जियन रूपेण छी। तऽ हमर सबके कर्तव्य बनैए, हमसब जे छै से ओहन एहन संस्था ओहन एहन विजिट करै छी जिनका जे छै से अखुनका युगमे भले ओ स्वतंत्रता सेनानी हथिन या अहाँके जे नीक काज करै छथि, तऽ हुनका सबके हमसब लै छी उपलब्धि। तऽ हमरा सबके सौभाग्यके बात यऽ कि हमसब अहाँके इंटरव्यू लऽ रहल छी। सबसँ पहिने तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर जानब जे सर ई अहाँके नॉलेज जे भेटल, मतलब कि जे अहाँके फोन आयल या समाचार केना भेटल अहाँके अपन अवार्डके बारेमे? बिहार म्यूजियममे अशोक कुमार सिन्हा, अंजनी कुमार सिन्हा रहै छथि। अंजनियो बाबूसँ फोन भेला कि अहाँके जे पद्म परमेश्वरीके लिए सेलेक्ट कयल गेल गऽ। आर अशोक बाबू फिर बादोमे फोन केला आओर जते टीवी चैनल अइ फन्ना पेपर तेपर वाला सब केओ अनाउंस कऽ कऽ रातिमे बता देलखिन। ई 25 जनवरीके? 25 जनवरीके। तऽ रातिसँ पेपर न्यूज वाला सब बहुत पहुँच गेला, सब रातिसँ लिए लगला खबर। तऽ ओहिना अहिना कऽ कऽ अभी धीरे धीरे पता भेल गेल कि हँ अहाँके आब सिलेक्शन भऽ गेल है। पेपरमे देख लेलियै तऽ अपनो आत्मा संतुष्टि भेल, सबसँ उत्साह भेल कि हमरा सोचै छै, माने सब आदमी कहै छै कि दोनों में किसी को एक ही को वार्ड मिलेगा, दो को नहीं मिलता है। लेकिन बहुत उत्साह भेल कि जब शांति देवी शिवन पासवान दोनों के नाम सुनलियै तऽ बहुत खुशी और हर्ष भेल। और धन्यवाद के लिए से हम सब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के दऽ रहल छियनि, काफी हुनका सलाह दऽ कऽ रहल छियै कि हमरा सबके दोनों फैमिली के एक साथ ही वार्ड घोषणा केला है। एहि लऽ कऽ हम बहुत खुश छी। आ ई पेंटिंग जे छै हम 48 बरस से मिथिला पेंटिंग, गोदना पेंटिंग के काम पेंटिंग से अहाँ बैकग्राउंड यऽ, पेंटिंग के लेल अहाँके भेटल हँ? पेंटिंग में मिलल ग, गोदना पेंटिंग में दोनों पति पत्नी के वार्ड मिलल ग। तऽ एकर जे है से स्टोरी पूरा हम जानि रहल छी राजा सलहेश के स्टोरी, ताहिमे थोड़ा यदि कही तऽ कुछ गाइयो के बता दी, कुछ स्टोरी सुनो चाहै छी तऽ अहाँ सुना देब। हँ, तऽ गानामे सुना दै छी। हमरा सब अभी जेना सलहेश, मोतीराम, बुधेश्वर ई तीनों भाइ छथि, राज्यमे सोथाके निवासी छथि। तऽ विशेष पेंटिंग हमसब गोदनामे हुनके नाम पर बना रहल छी। जते दलित महादलित सब छनि से हुनके। पहिले हमसब काली, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, कोहबर ई सब बनबै छलियै। बादमे कुछ झंझट उठलाके बाद जाति पात लऽ कऽ भेलै तऽ एच.पी. मिश्रा डायरेक्टर रहै वस्त्र मंत्रालय भारत सरकारके ऑफिसमे, तऽ ओ कहला कि कुछ अहाँ सब जे देवताके मानै छी ओकरे पेंटिंग बनाउ। तऽ ओहि दिनसँ हमसब शुरू कऽ देलियै अपन राजा सलहेशके स्टोरी पर चानो देवी, रौदी पासवान, शिवन पासवान, शान्ति देवी, हमसब पूरा गोदना पेन्टिंगमे लागि गेली। तऽ हमर सबके जे पिताजी छलाह ओसब तन्त्रमे जनै छलाह, तऽ ओहि लऽ कऽ किछु गानो सिखा देला आ हिनका स्टोरी सलहेश, राजा सलहेशके स्टोरी पूरा बतेला, तऽ पूरा आत्मामे बसि गेल। एहिमे से कुछ कहानी कुछ गा कऽ सुना दै छी जे अपने सब ओकरा अथी करबै। राजा सलहेश 3 भाइ छलाह, राजा सलहेश, मोतीराम आ बुधेश्वर, ई तीनों भाइ छलाह। आ राजमोरंगमे जे राजा मछिंदर नामके एक राजा छलाह, ओ बहुत जादूगर छलाह, मोरंगमे रहै छलाह। तऽ इनका आओर सलहेश महाराजके झंझट चललै। तऽ एहिमे दुर्गा महारानी कहलखिन कि राजा मछिंदर से कि ई सलहेशके जे अहाँ अपहरण करू। तऽ ई शादी करवा कऽ घरवालीके ला कऽ घरमे धऽ देलखिन आ हुनका कहलखिन कि हम जाइ छी शिकार खेलैके लिए जंगल। ओ जंगलमे जे गेलखिन शिकार खेलऽ, तऽ ओ जे मछिंदर रहै से हिनका की केलकनि, भेड़ा बना कऽ आ चन्दन गाछमे बान्हि देलकनि। तऽ ई सब 5-7 दिन ओ जंगलेमे रहला। तब ई अपन भाय से कहऽ लगलखिन, भाय से कहलखिन कि ई कुसमा मालिन कहि रहल छै, गानाके 2 लाइन कहि दै छी। हियाब हो देवर मोतिये राम, हिया हो बर हित तोरा मिलत देवर बेबर मित तोरा मिलत, आ भैया सन सहोदरा तोरा दुनिया में नहीं मिलत नहीं हो देवर मोतिये राम, आब हो देवर मोतिये राम, या हो गाँव ना करा का पर लोभिया हमारा घर बा में बैसला कै, अपने बिराजै छै राजा अब मोरांगवा नहीं हो देवर मोतिये राम, आब हो देवर मोतिये राम, आहो गाँव ना के धोतिया देवर बेयर गानिया पर टांगल छै, ऐ धोतिया के रंगवा मलिना मोह नहीं अब भेबे के लई हो देवर मोतिये राम। ई अपना देवर मोती राम से कहै छै कि गौना करा कऽ घरमे बैसा देलक, धोती के रंग मलिन नहि भेलै, अपने पर लोभिया कहाँ जाके बैस गेलै से पता नहि अइ, से भाय तोहर सहोदर ह से तो पता करह। तब हुनकर भाय सलहेश महाराज कहै छै, आब हे भौजी सोना मातिया, या हे जल दिसे कुटियौ हे भौजी आघानु अहाँ धान के जय चूड़ाबा, ऐ हमहूँ हे जयबै भैया श्री सलहेश के बुदेशबा नहीं भौजी सोनमतिया, आब हे भौजी सोनमतिया, या हे गाँवे गाँवे नगरी हे नगरी हम खोजबै भैया ऐ सहोदरा के, ऐ कवने ऐ नगरी बिराजै छै भैया ऐ श्री ऐ सलहेश देव है भौजी सोनमतिया। आब ई भौजीके कहलकनि कि हमरा चूड़ा कुटि कऽ दिअ, हम 10 दिन या महीना दिन आ 2 महीना लगतै खोजऽ जेबै भाइके, से हमरा चूड़ा कुटि कऽ दिअ से हम जायब जंगलमे खोजैके लिए। तब हुनकर भौजी जे छनि से कुसमा, ओ कहै छै, आब हो देवर मोतिये राम, आहो नाहे मोरा बुखली देवर बे नाही छै हो मुसरवा। ऐ कौना का कुटबैया घनुआ धान के हम चोरबा नहीं हो देवर मोतिये राम। तऽ बहुत बहुत धन्यवाद सर। हमरा तऽ बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके, मतलब की कहू, मतलब हमहूँ 2 मिनटके लेल मतलब on the back of the भए गेलहुँ कि जे छै से नहि, ई भावार्थ छै कहीं ने कहीं। इएह दुआरे वएह ने कहै छी हमसब जे छै से केतनो हमसब जे छै से बी जे पी होइ, आर जे डी होइ, जे डी यू होइ, जे नीक काज करैए, भले कोनो सरकार होइ, बिहार सरकार नीक काज केलक, हिनकर नाम प्रपोजल भेलै, किएकि अहाँके बिहारे सरकारके देन छै जे अहाँके भारत सरकार अहाँके गौरवान्वित महसूस करत अहाँके, आओर प्लस अवार्ड देत अहाँके राष्ट्रपतिके द्वारा अपन कैबिनेटके सामने आओर सम्मानित जे कयल जाइ छै। ओ छवि हमसब एखन अहाँ किछु दिन पहिने मोहम्मद शमीके देखने रहौं, बहुत सारा अहाँके जे खेल जगतके अर्जुन पुरस्कार से अवार्ड भेटलै, तऽ ओहो हमसब सेरेमनी देखने रहौं। तऽ बहुत गौरवान्वित महसूस करै छै मिथिला, जे मिथिलामे एहि दुआरे कहै छै जे हमसब जे छै से पर डे किछु ने किछु नया चीज तकै छी, जे हमर सबके मुहिम यऽ। जस्ट हमहूँ सब 3 महीना पहिनेसँ ई काज चालू केलहुँ हँ, लेकिन अहाँ सबके आशीर्वादसँ आइ हमर सबके चैनलके 60,000 70,000 आदमी व्यू जा रहल छै महीनामे, जे हमरो सबके नहि विश्वास यऽ जे हमरा सबके लोक एते पसन्द कए रहल अइ। मैथिलीमे हमसब छी, हिन्दीमे ई सब छथि। तऽ कहीं ने कहीं अपन मातृभाषा, भले अहाँ सब दिल्ली बम्बई रहि जाए, बम्बई अमेरिका रहि जाए, दुबई रहि जाए, लेकिन जे मिथिलाके संस्कार छै, पाग दुपट्टा मखान, हमरो सबके याद यऽ 14 साल पहिने हमहूँ सब एगो कंपनीमे इंटरव्यू देने रहौं, तऽ हमरा सबके कहलक जे मधुबनी से आते हो तो बताओ कि जो है सो काजिम साहब director of the this company, अब बेचारा मरि गेलथि 70-75 सालके एजमे, एंड डायरेक्टर साहबके टीम, तऽ हमरा सबके हुनकर जे छै से जे टीम इंटरव्यू लेने रहै, तऽ कहै जे अपन जिलाके तुम क्या फेमस है, तऽ हम एक साँसमे कहै सर मधुबनी पेंटिंग। तऽ गौरवान्वित महसूस केलियै, 14 सालके बाद ओ याद आबि गेल जे कहीं ने कहीं धन्य छी हम मिथिलावासी, आओर धन्य छी हिनकर संस्कार कहि सकै छी, हिनकर उपाधि कहि सकै छी, जतेक कहब ओ कम यऽ, किएकि कहीं ने कहीं मिथिलाके अन्दरमे भले ओ बेटी गायिकामे होथि, बेटा गायिकामे होथि, भले आइ मिथिला मधुबनी पेंटिंग आइ एते बड़का ब्रांड भऽ गेलै हँ, भले अहाँके मधुबनीमे लोक नहि देखा पड़त, लेकिन मधुबनी मिथिलाञ्चलसँ बाहर जाउ, पटना जाउ, कैबिनेटमे जाउ, कतहु जाउ, भले ओ मोदी जी किया नहि एता, भले अहाँके अमेरिकाके राष्ट्रपति किया नहि एता, यदि हुनका सम्मानित कयल जाइ छै तऽ ओहिमे मधुबनीके किछु ने किछु झलक रहै छै, ओ पाग होइ, दुपट्टा होइ या मिथिलाके पेंटिंग होइ। तऽ तहे दिलसँ हिनके हिनके गार्जियन सबके ओ आशीर्वादी छै जे आइ मधुबनीके एगो नाम इतिहासके पोर्टल पर चलि रहल छै मधुबनी पेंटिंगके नामसँ। ओहि समाजके हमसब धन्यवाद करै छी जे एकर नींव रखने हेता आइसँ 100 साल पहिने, आ हुनकर ई सब कॉन्सेप्ट छथिन, आ हुनकर ओ सब विद्यार्थी ओहि जमानामे हेथिन, आ ई सब जे छै से आइके डेटमे गुरुके मान्यता कहि सकै छियै हिनका सबके। तऽ आओर बहुत बहुत धन्यवाद, फेरसँ हिनका हम कोटि कोटि प्रणाम करै छियनि जे हमरा सबके एहन मौका भेटल, एहन एहन रिकॉर्ड तोड़ धरती पर, जे मतलब कि एहन न्यूज यऽ जे हमरा सबके खुद अपन बगलमे छथि, एहिठमासँ 10 मीटर 20 मिनटके बाद हमरा सबके ऑफिस यऽ। तऽ बहुत हमसब गौरवान्वित महसूस करै छी जे हमरा सबके ई काज खास कऽ कऽ रहल छी, आओर हिनका सबके हमसब अपन चैनल पर लऽ रहल छी, बहुत बहुत गर्व महसूस करैए। तऽ इएह झलकमे हिनकासँ बात करै छथिन आओर हिनकर किछु कलीग कहियौन या दोस्त कहियौन। सर अहाँके नाम की भेलै? नरेंद्र नारायण सिंह निराला, अवकाश प्राप्त प्राचार्य एवं अध्यक्ष स्नातकोत्तर इतिहास विभाग, रामकृष्ण महाविद्यालय मधुबनी। रामकृष्ण महाविद्यालय मधुबनी, मतलब कि आर के कॉलेज। तऽ सर हिनका जे हम जे हमसब जे हिनका इंटरव्यू लेलियनि हँ, तऽ हिनकर अहाँसँ केहन रिलेशन? सुनू, सबसे पहिल बात ई अछि जे हम मिथिला चित्रकलाके इतिहासकार छी। हमरा अंतर्गत 2 आदमी मिथिला विश्वविद्यालयसँ PhD कऽ चुकल छथि। हमर फील्ड सुपरविजनमे डॉक्टर नील रेखा जे विश्व प्रसिद्ध मिथिला चित्रकलाके इतिहासकार छथि, ओ फील्ड सुपरविजनमे हुनकर 2004मे PhD thesis submit भऽ चुकल छनि, अवार्डो भऽ गेल छनि। अखन हमरा सुपरविजनमे 3टा PhD Mithila पेंटिंगमे भऽ रहल छै। एकटा आसाममे गुवाहाटी विश्वविद्यालयमे, खैरागढ़मे भऽ रहल छै, आ पटनामे भऽ रहल छै। ओकर पश्चात चूँकि हम 1990 ईस्वीके पश्चात से अखन तक मिथिला चित्रकलाके अध्ययनसँ हम जुड़ल छी, तैँ मिथिला चित्रकलाके अन्तर्गत जतेक कलाकार छथि सब हमरासँ जुड़ल छथि, हम हुनकासँ जुड़ल छियनि। इएह मिथिला चित्रकलासँ सम्बन्धित अछि। पहिल बात अहाँ सबके हम ई स्पष्ट कऽ दी कि मिथिला पेंटिंग पहिने लोक कला छलैए, आब मिथिला पेंटिंगके नाम मिथिला पेंटिंग कऽ कऽ आब नहि हम कहि सकै छियै कि चूँकि ई लोक कला मधुबनियोमे बनै छलैए, दरभंगोमे बनै छलैए, सुपौल, सहरसा, पूर्णिया सबठाम बनै छलैए, समस्तियोपुरमे, तेँ एकर मिथिला लोककला नाम छलै। बादमे एकर एखन मधुबनी चित्रकला नाम भऽ गेलै। मधुबनी चित्रकला नाम एहि दुआरे भऽ गेलै जे भी देशी विदेशी विद्वान, शोधार्थी एवं कलाकार अबै छथि मिथिला चित्रकलाके बुझैके लेल, ओ मधुबनिएके अगल बगल गाममे अबै छथि आओर एकर विकास भेलैए, शैलीमे विकास भेलैए, तकनीकमे विकास भेलैए, तेँ एकर नाम आब मिथिला चित्रकला नहि छै, मधुबनी चित्रकला छै। इएह अहाँके व्याख्या कऽ कऽ हम बता सकै छी। मिथिला चित्रकला चूँकि विकास भऽ गेलैए तेँ आब ई लोककला नहि छै, आब ई फाइन पेन्टिंग छै। और अगर अहाँ परिचय हिनकर। हाँ, अगर अहाँ पद्मश्री शिवन पासवान यदि शान्ति देवीके सम्बन्धमे बुझऽ चाहब तऽ ई अहाँके हम बता दै छी कि दुनू कलाकारके संयुक्त रूपे राष्ट्रीय पुरस्कार पहिने भेटल छनि। फेर दुनू पति पत्नी